या भोगिया बियाह कऽ के हमरा लायल हमर नौरी चेरिया बना के रख लैया। ऐसा नहीं मोटकी के लऽ के घर में मुनहर में घुसल रहे छी टुनकी वाला। हाथ पैर से वो फुन फुन आई है हमरा कमजोरी से। कहली कि हमरा 10 मोला रिश्ते ला दिया सेहो नहीं आइन देलक भोगिया। ये सुनै छी हां मुनहर में से निकला के मन नहीं करैया। कनी देर सुता दिया ना आबै छी कनी देर में। रे टुनकी वाला तो अले है घोड़ा बेच के कोबर में से निकले के मन नहीं करे छौ। बड़ा थक गेल छली रात में बड़ काल बड़ काम चली ना। इमर आओ। हां की दुनिया के लोग बाजार हार जाय छै तरकारी लाबऽ सामान लाबऽ जाय छै अहाँ एमे घुसल छी। हां ओकर टांग जाते छलिए ओकर ड्यूटी छलै ना कोनका बेला त टांग जाते छलिए ओकर। अहाँ के जीवने काटत होई ना। कालो के बाल बच्चा जे जन्मतै ना ओकर गर्तर अहाँ धोबै। अकेले रहते त मदद क देबै ना अहूँ के मदद क देब ना। हमरा नहीं चाही हमरा नहीं चाही हमरा देह में भगवान अपने बल देने छल ओकरे क देबै। आ तो देखै छै मोट छोटे ला काज करे में बड़ा दिक्कत होइत रहै छै। तने ब्याह के हमरा लैली आ घुसल छी मुनहर में पैर दबाबै छी के दने। की अहाँ के कोनो काज या से कहू ने त हम जाइ छी से सुतऽ जाइ छी। हां कहलिए चुपचाप जाउ हाट। की लेबै की लेबै? कहली 10 मोला रिश्ता आन देवला सेहो नहीं आन देली। हाथ उथ सब फुन फुनाई हमर पैर हाथ सब दुखाई पूरा देह बुझाइत रही पिराइत रही। आ दवाई खेला से थोड़े देह में ताकत होइ छै से हेतै त ओकरे हेतै ना रहतै त दवाई दै छै कोनो ताकते नहीं छै। कहलिए कि 1 किलो सेव ले लीती। अच्छा हां आ 2 किलो अनार ले लीती। 2 किलो अनार बहुते बाज देली की 2 किलो अनार की करबै अहाँ से कहू त? बड कमजोरी होइया हमरा। अच्छा सुनू ना ओइ धोचिनिया के नहीं कहबै हमरा ना बड़ मन होइए तरल माछ खैती। तरल माछ? हाँ एना नहीं त कच्चे माछ आनि दै छी 1 किलो अपने बना के खा लेब। ई त निमंत्रण दै छथि भर गाँव के। हम कहली कि आनि दीती ना चोरा के हमरा आनि दीती तरल माछ त हम चोरा के खा लीती। जोर से नहीं कहियो ना सुनते त ओहो नहीं सबटा खा ल लेते वएह। सुनते त की छै हम अपना घर वाला के कहै छी अपना घर ओकरो त घरे वाला छै ओकर बाहर वाला थोड़े छी हम। त सुनू ना जाउ ना हमरा चोरा के आनि दिअ ना। देखै छियै और किछु देखाइयो के लायब लेकिन माछ चोराइए टा के लायब। अच्छा ठीक छै हम जाइ छी। कते लेबै माछ? आ कते? जाउ ने एतबा ले ले कि हम भर मन खा ली। ठीक छै आ नहीं भेटत ना हां एकोटा लेकिन ले लेब हमरा जीव से हर हर पानि खसैया माछ बिनु। हां ठीक छै हम जाइ छी हटिया से ते माछ ल के अबै छी। हां ए कमजोरी सेहो बड होइया हमरा। माछ खा लिअ ना ओकर बाद अंडा खिया देब मुर्गा खिया देब अपने शरीर में बम बम करते। हां हां ओकरा देखै छियै ओकरा 10 टा अंडा त ओकरा कुछ होबो नहीं करै छै 10 टा अंडा त एके बेर खा जाइ छै तब देखै छियै एते उ धोची त पहिने से आके जिम्मेदारी जनने छै त केना ने चौकस बनल रहते। 2 किलो मुर्गा त एके बेर खा जाइ छै। हमरा लैली त ऐसे खिचड़ीए की बैगन के झोरे भात। ठीक छै त हम नहीं ना आबी? हां जाउ ना। ओकरा नहीं बुझबाक छै त ओहो नहीं खा देत अहाँ के। ई बैगन मुरई जे तरकारी लाब ना से देखा के राखब आ माछ जे लाब तरलका से हमरा चोरा के दे देब की। हां जाउ ना। ठीक छै हम जाइ छी। उ नहीं बुझालखिन देखै नहीं छै कते खराब आदमी छै। अहूँ नहीं कहबै ओकरा। हम किया कहबै हमरा कोन आठ गधा के मारि खवा के ओकरा से। हां जाउ ना। जाइ छी। ये जल्दी आब। बाप रे बा हमर घर वाला कते नीक छै भगवान दुश्मनों के हमरा एहन घर वाला देवे। कथी बन बनाइ छी के मौगी? की बन बनाउ my के फोन आयल छलै हाल समाचार पुछलिए से बन बनाइ छी। आगे हां कथी लाबऽ गेलियै बाजार से? करैला हां हरियर मिरचाई आ कुंदरी। हम कहै छलियै माउस लऽ कऽ अती की नहीं कहलियै आई कोन दिन है बड़ा बढ़िया मौसम बना आई लंगड़ा एतवार छै लंगड़ा एतवार। गे बा गे बुद्धि नाम के चीज नहीं है दिमाग के स्क्रू ढीला भ गेलू की लंगड़ा कोन अथी कर के एतवार होय है पहिने से बसै छी एकरा मालूम नहीं छै कि आई कोन दिन छै हमरा से पूछै छी कोन दिन छै। गे त तोरा से पूछ लेलू त कदी दिन घट गेलै। बाप रे बाप ओना नहीं ठुनका चलो गे अंगना घर बाहर बाहर बैठल आधा तो हो छै आधा हम छियै आधा बाहर देने छियै आधा ककरो बाप के आधा तकिया न रहबे हमरा माथा काम में आधा सब चीज में आधा। आ जब हमरा से काम पड़े हौ तब पूरा काम ले छै हमरा से। दीदीए कनी लिपस्टिक दू घटि गेल, दीदीए कनी टिकली घटि गेल दीदीए। तो हे हमरा में से चोरा चोरा के लगबै छै। हम किया तोरा में झूठ बोलबे ना त कह दी चौकनते हम की कर लेबे। एकटा तोरा हम एकटा बिंदी के एकटा टुकड़ा नहीं देबू तोरा। हां जो ने नहीं दी है हम अपने घर वाला के कह के मंगवा ले। हां आ ये आधे अंगना बाहर क महारानी जी खा जे बैठल छे से बाहर ना हमरा घर वाला के आधा वह तो हो छै ना त आधा तो बाहर न। तोरा बाप के नौकर नहीं छियो कि पूरा अंगना बाहर देबे। बाप देबे ना त तुतना पोहर देबो छौरी से कहती चोक। आधा के मलकिनी छै त आधा बाहर छी आधा आधा काज। सुन ना हम अपन बारहन नहीं देबो, तू अपन बारहन ले आगे त या आगे घर वाला एगो त बारहन दूगो ना बारहन चार गो ना एगो ले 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 बाहर ले। अब नहीं छौ त की करबे आगे तब कहे के कखन घर वाला हमर छिन्ने छे तोहर हम ना छिन्ने छी। बियाह के लाल छौ तहन आयल छी वड्डी बारनी त तो बनल छै 20 साल से। पुरान चाउर पंथ होय है पहिने हम कि तू बा पहिने तो बाद में हम जोनी हम आटा तू चोकर। सौतीन तोरा त मन करे हो के तिरी में लिरी बिरी का कतरा पट्टा बाहर कर दै छियौ। एकरा त कहियो कहियो मन है कि करे जा पर बैस के मुंह नाक my खून धबका दी। देखै छियौ देखै छियौ देखी के हम किया सुनै छियौ। कथी के हल्ला करै छियै भोरे भोरे? ये आबि गेली आबि गेलियै। हां तरकारी नहीं लेलियै या? तरकारी बिक गेल छलै हटिया पर। तरकारी हरियर का तरकारी लऽ छलै। ये कने कने चलिए से लेलियै या? हे लोने छियै लाल छी आले त ओकरा नहीं बुझत ई बात ना। कथी आया आय कथी ले लिया? कुछो ने खाली छै गेल छलै तरकारी किनै ले कुछ मिलबे नहीं केलै हटिया पर त कुछ बिकाइते नहीं छलै। हां हां ए हेते ले बाहर आ गेलै अंगना सब। चल हां जल्दी जल्दी खा दियो ओकरा नजर पर नहीं पड़े। ये कहाँ गेलियै ये? इधर आउ ना। आइ ना सुनै छियै। आय की ये यानी सुन ना ये कहियो ना हमरा ताश खेला जाय के। कनी हम एकटा बिजी छियै कनिया कनी बाहर ल जाय के छै। नहीं ये हैं ये देखियो ना ये ऊपरी चढ़ गेलै बिलाई। कनी देख लै छियै। जाउ ना त पूरा दूध पी जायत। हां जो बाप रे बाप ए हमर घर वाला केते नीक छै हमरा ला तरल माछ आनि देलकै। अरे बाप रे बाप मोगिया तोरा सटा देबो गे। अरे बाप रे बाप केते नीक बनेने छ। जल्दी जल्दी खाइ छी। मोगिया के एकोटा देबे? सौतीन गे सौतीन आ गे कथी हौ देखियो हाथ में बड़ी बड़ी हम नहीं खेने छियै बड़ी चोरा के खाइ छै बड़ी के हम सौतीन धर तो तोरा पेट झोर दी। देखियो दिया ना गे देखियो गे सौतीन गे ई कोन बड़ी गे? ई काट धर काट वाला बड़ी है। हैं रे मुरी मचरा हां निकल बाहर निकाल तू की वाला ओकरा ओकरा ल लिया कथी का कुछ बोललिए तिलौरी वाली बोरी जबरदस्ती हाथ में बोरी दल के आबै छलै रास्ता में हटिया से बड़ी बड़ी देबू काट वाला बड़ी की वाली तोरा बुझाइ हम देबू तोरा खाइला रे मुरी मचरा तोरा सामने में हमरा मारै छै मगिया। तोरा से के लड़ से देखे नहीं कि अपनी पहलवान अरे तुम वाली गया अच्छा ठीक है ये कंधा सार वाली तू तू हमरा से चोरा के खेली क्या हैं? ये कौन लाज लगलू तोरा के? तो अपना मर्दवा से पूछना अपना मर्दवा ला के दल के त गेलिए। अहाँ के देखाइए खिलाड़ी हमरा घर बजा देने रहिए। सुनू ना हां गर्दन काट के मार दियो। आइए उनके वाली तो हमरा से चोरा के खेली क्या? हमरा हमरा से चोरा के खेली क्या? मर्दवा से देखाइए के खा ले घर चल गेल। तोरा चलते बर्दाश्त कर रहल छियो। हम थोड़े जे बर्दाश्त करी ले देखा देना अपन पावर में बर्दाश्त त डराई किया छ? बाज न रे रे बाज न। तो हम हमरा न थोड़े पावर के करा लग पावर पकड़ ले दवाइया के मार दवाइया के मार दियो मार दियो बियाह करे आज कहलिए त दे देलु आके एकटा के भधरतै सिक्का पर आ एकटा के धरती मचान पर रे मचोरवा मार दियो मार दियो। हम एकटा के कहाँ धलिए अहाँ बजा लेलिए अहूँ लेलो ने दूगो माछ छलै में अहाँ अपने घर चलि गेलिए। तू कनको सोचली ओकरा ला माछ लगेलिए एकरा लगे झिलियो ला ले छै टुनकी वाला झिली वाला उठ के चलि गेल छलै दुकान बंद भ गेल छलै त झिलिये लगे एकरा ले माछ। हमरा हिस्सा में नहीं मार हमरा हिस्सा में मारियो में हिस्सा बाबा दे छै हमहु तोरा हिस्सा में मारबो हमहु तोरा हिस्सा में मारबो। ले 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 मार त हम ही खाइ छै ओकरा हिस्सा में मारी के ओकरा हिस्सा में मारी तोरा हिस्सा में हम मारै छी ले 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 तोरा हिस्सा में हम मार छी ले तोरा हिस्सा में ले ई कोन हिस्सा बटा बकर भर रहल छै दुनू मार त हम ही खा रहल छै दुनू आधा छै ना हां ओ बात कर सुन ओकरो छै आधा हमरो तोरा हिस्सा हमरा हिस्सा में मार ली के टुनकी वाली ई ले तोरा हिस्सा तोरा हिस्सा के हाथ से तोड़ देबो हाथ से तोड़ देबो तोरा हिस्सा के हम हाथ से तोड़ देबो ले तोरा हिस्सा के टांग तोड़ देबो तोरा हिस्सा के टांग तोड़ देबो ले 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 तोरा हिस्सा के बुझ गेलै दुनू के एक एक हिस्सा छियै तो ये मतलब तोरा चलते हम नतीजा होइए गर्दन दाब के मार देबो तोरा चलते ते नतीजा होइए। अब एगो काम करू ना सुनू ना हां हम दुनू के एक बेर सब सामान आनि देब एकटा के एगो घर वाली चिन्नी आ एगो पिन्नी आ मटर तोरा मार देबो हां को कुछ कमे ने के हटिया से लाबै ले त हम कदी आनि दिया के देबो दुनू के आ कुछ कह दिया आने ले तब ना आनि देत अहाँ के ई कल के माछ आनि देले त माछ आनि देलिए। अरे मचरवा टुनकी वाला ई कहां सोचली ही ल जाय छी गांव वाली लागी एगो मछरी त जनकपुर वाली ला एगो काटो सोचलिए रे टुनकी वाला मछरी जनकपुर वाली पहिले खा के मोटा गेल छै ई देखै छै अखनो केहन लगै छै तोरा एकरा बेसी खिएबाक छै तोरा तोरा तोरे में खाइ तू ही खिए हमरे कमा के आंख खेने छै न कि दोसर के थोड़े बाबू घर से थोड़े खा के आयल छलिए मार अपने हिस्सा में मार तोरा हिस्सा में मारू ले हमरा हिस्सा में मारबे त हमहू मारबो हमरा हिस्सा में मारबे त हमहू मारबो हमरा हिस्सा में मारबे त हमहू मारबो आधा हम आधा मरदबा हमर आधा तोर मार। सुनू ना अब जे जे कहबे दुनू के हम आनि देब आनि देबै ना झगड़ा नहीं लगाबै ना ककरो में झगड़ा अही त कहले माछ लगले कुछो नहीं कॉल के लाबै ले पहिले त गलती करै छी पहिले से एगो मौगी रहे त दोसर मौगी लाबै के जरूरी रहे त कथि अही ने अही ई कहल के कथि लाइली तू झूठ सुनू ना ई मोटा तोटा बेसी गेल जोरा काम करे में दिक्कत है जे ते बार हम दोसर आनि देले कहलिए महारानी जका सुतल सुन ना सुतल रहते ते बार मोमो खचाइ देबो हां अपने हिस्सा में मार तोरा हिस्सा में तोरा हिस्सा में मार त हमरे ल मारे छै कि ओकरा हिस्सा तोरे छियै तोरा हिस्सा में मारबो तोरा हिस्सा में मारबो ले ले के हिस्सा के त मारे छै दुनू आदमी। सुनू ना ना सुनू ना आ जे कहबे दुनू आदमी से आनि देब आब ओकरे आनि दे खकटल है आनि देबे एकरे रेट आनि देबे जनकपुर वाली के सब चीज सरल सब पुर गेल है नहीं चाही त झगड़ा किया कर छी पूछियो त अब तब झगड़ा किया करै छी उतार देबो उ तो कंठ गोला वाली खाइ छलै अकेले अकेले से गे त ओइ दुआरे खाइ छलै कि कहै छलै एकरा माछ दै छै त पचै नै छै तै दुआरे अकेले खाइ छै हे देखियो आ तोरा हैजा पकड़ ली हौ पिछले महीना क लगै हौ पिछले महीना जे बुध के दिन माछ ला लई आइ के पानी चढ़ावे के पड़लै तै दुआरे अहाँ के माछ ए नै खियलो मचरनी टुनकी वाली तोरा खाइ के मन अपना त नाम लगै छै बहाना हमरा पर तोरा मुंह में खोता देबो सुनू ना अब मुंह में जिते तोरा ना कहै छौ के किला घसा देबो जे कुछो ना खाइ सकबी सुनू ना अब जिते अहाँ के 2 किलो के रोहु आनि देब एके बेर अकेले खाइत रहब ओकरा नै हां देबै जिंदे खेतै हम नून मिरचाई लगा के उ जिंदे खेतै फेर हमरा हिस्सा में मारै छै हमहू मारू तोरा हिस्सा में ले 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 तोरा हिस्सा में हम मारबो ले ये हमरा हिस्सा में क्या मारै छै गे हमरा हिस्सा कथि हमरा हिस्सा में क्या मार ले ले हम तोरा हिस्सा में मारै छी ले ले मार ले हम तोरा हिस्सा में मारबो अब ले हमरा हिस्सा में मारबी गे ले तोरा हिस्सा मार दूटा बियाइए के नै पाप छै देखियो त त मारो में हिस्सा पकड़ाइ छै हैं चल गे चल कोई आदमी दूटा बियाह नहीं करब नहीं त हमरे जकाँ हिस्सा बकरा में मार खाइ जाय जाब जय गो मौगी जय गो मर्दवा बखरा हां त तीनटा करते त तीन चीर चीर दे आरी लेके आ बीचे बीचे एना चीर के मर्दवा बखरा ठीके छै तब ले तभी मर्दवा के हां।